आ उत्तम जी कहलहुँ हेँ जे आइ साँझमे अहाँके युवक पुस्तकालय परसँ जे छै से निमंत्रण अइ, ठीक छै? सम्मेलन मे तऽ अपने आबि रहल छियै ने? आइ अहाँ सबके हम एहन भोज कोइ नहि देखायत, कोबी आलू के भोज। आ ई सब तऽ सेहो आबिए गेल, सबटा देखै छियै, भट्ठो आबि गेल, बाल्टी टोपिया। छोड़ाई ने कोबी, एक बाल्टी भेलै कि नहि? हँ, एक बाल्टी भरि जेतै। कते? 5 किलो बेसी हेतै, 5 किलो 10 किलो छै। या 2 आदमी फिरल कथी भक समा दे, फुटि गेलै, केना फुटि गेलै? हमरा आ मनीष के भार भेटलै दही लाबैके। नहि, समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। और आब हम जा रहल छी सम्मेलन में। फोन आबि गेलैए जे आउ। सबसँ पहिले सम्मेलन में तगेदा कथी लए भेलै, तऽ आउ, पाइ नहि देलियै, अकाउंट ट्रांसफर करू। हम कहलियै चलू आब आबि रहल छी। तऽ चलू आब गजब मजा आयत। हम सही बतबै छी, ई सम्मेलन तम्मेलन हम पहिले तऽ वीडियो तीडियो नहि बनबै छलहुँ हेँ। एते मजा आबै छै ने, मतलब आलू कोबीके बनतै कोनो बुझिते छै, नॉर्मल छै, कोबी आलू घरमे घिनायल छै, लेकिन ओतऽ सब सङ्गे बैस कऽ खायके जे एकटा प्रेम छै ने, ओ अलग छै। यौ, जा रहल छी पुस्तकालय पर। चारू कात भसान के गाना बाजि रहल छै, लेकिन हमसब भसानमे डांस नहि करऽ जाइ छियै, ताहि दुआरे किछो तऽ लेबे करतै। पाउचो में आधा किलो के आबै छै। आधा किलो नहि तऽ बोतले दियौ। पूछि लेलहुँ, पाउच से महगा पड़ै छै ई। लाओ ने तऽ 2टा के दै छी तऽ। हां, 2 किलो। अपने कहलकै 2 गो, तऽ हम की करबै? तऽ 2 गो में आधा किलो 2टा के लै छी। कारण से नहि। अगर नहि घुसतै तऽ वापस कऽ देबै। हां, रिफाइन तेल हमर सब छै आशीर्वाद आटा। हां। कै किलो? 5 किलो। हां। कैलकुलेटर पर ई कतबो जोड़ता, लेकिन ठेके लेता अहाँके, से बुझि जइयौ। 2-3 सामान बुझा रहल। अहाँ कहिया देखियौ, आदी टमाटर धनिया पत्ता मटर कते यौ? 2 किलो। आ इएह कोबी ठीके आनि लेलकै बोरामे। एकरा की कहत बेसी पढ़ल लिखल रहत तऽ कहत स्नो बॉल कोबी, खूब उज्जर रहत, ताहि दुआरे स्नो बॉल कोबी कहै छै, स्नो बॉल कोबी। लेकिन कोबी केना देलकै? 5 रुपैआ? 7 रुपैआ? ठीके छै, कोबी बड़ सस्ता छै। खूब हल्ला होइ छै चारू कात। हैया रे, ई अथी कीर्तन करबही? तरकारी काटे जाइ व्यवस्था के मेलन के कार्यकर्ता सब। बा, अहाँ गाँती अखने पहिनली रौदे में यौ? नहि आगे की जे जायब यौ। लेकिन अहाँ एगो चीज कहू, कए दिन ले आयल रहियै? आयल तऽ छलियै 10 दिन ले, लेकिन कते नोत खा लेली? खाली नोते खाइ छै, जेबो नहि करतै नोत खाय दुआरे। सम्मेलन के तैयारी अखन अहाँके सूर्यास्त भेला, अखन हमसब चालुए भेलियै। सबके फोन करबै लिस्ट देख कऽ? उत्तम जी छथुन। लिस्ट, लिस्ट देख कऽ फोन करी। ऑनलाइन निमंत्रण के अहाँके व्यवस्था है। 1 नंबर से लऽ 5 नंबर तक के कहि देल, सूचित कऽ। हमरा तऽ सूचित नहि, हमरो कयल गेल है। हां, अहूँके कयल गेल है। आधा आदमी तऽ अहिना आबि जायत। हां, ओ इंतजारे में जे कोबी किने ले कि नहि किने ले। बाकी हां, आधा आदमी के फोन करऽ पड़तै। तऽ उत्तम जी से हम शुरू करै छी फोन केनाइ, ठीक छै? वाह, देखियौ, ओकरा इएह जिम्मेवारी भेटलैए जे किछु नहि करत से फोन करत। उत्तम से स्पीकर पर गप करू ने, मोन लगतै। आ उत्तम जी कहलहुँ हेँ जे आइ साँझमे अहाँके युवक पुस्तकालय परसँ जे छै से निमंत्रण अइ, ठीक छै? सम्मेलन मे तऽ अपने आबि रहल छियै ने? की भेल, कतऽ छी? आवाज नहि आबै। कहलियौ जे सम्मेलन के नोत छौ आलू कोबी के। ई जोड़े ले है। हाँ, एकटा नाम हैया जोड़े लाल रंग से, एकटा हैया दू ललका वाला जोड़ा रहल छै के लिस्टे लऽ कऽ चलि गेलै। फोन करतै, बिझो करबै छै नोता। बिझो टोपिया डेकची सब आबि गेल। आ अथी कहाँ यौ, काटे वाला तरकारी काटनहार सब? हैया देखै छियै, आइ अहाँ सबके हम एहन भोज कोइ नहि देखायत, कोबी आलू के भोज। ये आलू कोबी के आलू कम रहतै ने। जेना मैच में पहले सेनेक्स बिस्कुट रहै छलियै ने, तेनाहिए। पार्ले जी। हँ, पार्ले जी भेटै छलियै तऽ कप्तान के हाथ में देल जाइ छलैया, तऽ बाकी खिलाड़ी के होइ छलै कखन भेटै हमरा सबके, भले ओ बिस्कुट से हुआ वाला किछो नहि छै। एके पैकेट स्नैक्स पर होय, एकटा स्नैक्स, दूटा स्नैक्स। रहिए ई सम्मेलन में जे छै सबके साथ बैस के खेनाइ ओकर एकटा अलग आनंद आलू छै। गोभी से नहि हँ, मतलब छै। नहि तऽ बाकी तऽ बुझिते रोज छियै। तोरी कहाँ लॉजिक लगा देलियै स्नैक्स से आदमी के। तऽ हमसब मिथिलाञ्चल भोज मतलब मेन ब्लॉक के छियै तऽ अहाँके भोज के तऽ होइते रहै छै। मौका चाही। हँ, राजभोग वाला हमसब छियै भेल, तऽ हमर जे छै से अहाँ चलू। कोबी आलू पर खींचू। अहाँके अखन आओर मोन लागत, हम सब एतै तऽ रंग रंग के गप विस्फोट में छोड़त। अखन तऽ अहाँके कम ई टोपिया तोपिया सबटा। हम तऽ आइ जिमो नहि गेलियै, छुट्टी मारि देलियै, कहलियै नहि आलू कोबी देखबै। सब सामान अहाँके पहुँच गेलै, देखै छियै हैया देखियौ, तेल प्याज लहसुन रिफाइन जे अला बला होइ छै। आ भारत का नंबर 1 हरा तेजपत्ता, तेजपत्ता एलै भारत के नंबर 1 वाला। इम्हर अहाँके हैया मटर तटर। रोज सेहो है प्रणव भाई अहूँके। हमरा तऽ अछि तेँ हम एतऽ छी। आब यौ भाई बिजो नहि है, बिजो के लिए तऽ बैसले रहू दलाल पर, आबि जायब अपन टाइम से। नहीं तब कैंसिल। नहीं तऽ अपने बाजू वाला सुनै के फुर्सत नहीं ले रहा था, सब अपन पुलिया खाय पड़ल। सब मटर पर ध्यान दियौ खाली, अखन खाली मटर छीलू। आ ई सब तऽ सेहो आबिए गेल सबटा, देखै छियै भट्ठो आबि गेल, बाल्टी टोपिया सिलिंडर, पूरा सम्मेलन के तैयारी टाइट है। हे उत्तम उत्तम। नहीं नहीं, दमन भैया कहलखिन हँ कि बच्चा छै, दर्शन भैया की कहलियै यौ, बच्चा के पेट नहीं होइ छै से कहलियै। बच्चो खेतै नहि यौ, सब खेतै की। एहिमे ई पनीर नहि भेल, ई झगड़ा के जड़ि भेल। एहिमे छै 20 आदमी आ पनीर छै आधा किलो, 1 किलो। तऽ एहि पनीरमे अहाँके झगड़ेटा हेतै, जेकरा नहि पड़तै ओकरा मारि हेतै, जेकरा पड़तै। आ ओना ई पनीर नहि होइए, हम सब गोटाके इन्फॉर्मेशन दऽ दी, आरारोट भेल। ओरिजिनल पनीर 400 रुपया अहाँके किलो पड़त। ई आरारोट छै, पनीर नहि छै। जेकरा नॉलेज है तऽ बुझि जेबै छू कऽ, ई आरारोट छै। सब भरिएने अनेरे, जेहो नहि कोनो काजक सेहो भरिएने। देखियौ छोड़ाई नहि कोनो, एक बाल्टी भेलै कि नहि? हँ, एक बाल्टी भरि जेतै। कते 5 किलो बेसी हेतै, 5 किलो 10 किलो तऽ आलू बेकारे देबै, खाली कोबिएके डालना बना दे। नहीं तो पूरी जे छै से 10 किलो टोटल डाँट सही छै ने भाई। एहिमे पनीरो मिला देतै ने। पनीर तऽ एक रत्ती अनलकै आ मारिए भऽ जेतै पनीर दुआरे। हँ, कखनो नहि, सब ताकिते रहतै। जेकरामे नहि पड़तै ने ओना कऽ मारि करतै। हम तऽ कहबै पहिले जे हमरा नहि दे, मारिके सिस्टम नहि, हमरा ओना पनीर नहि नीक लागैए। ओहि तऽ लारि देथिन। बटबै कथी? तरकारी इएह मे बनेबै ना किसका? हाँ। एहि मे बनतै तऽ पूरी कथी? पूरी नहीं बनतै, खाली तरकारी। सर खाली तरकारी। हमरा आ मनीष के भार भेटलै दही लाबैके, नहि यौ? हम सब जा रहल छी दही लाबऽ। आब ठंडो लागत, कपड़ा और पहिरलियै कि रह दियै तऽ? आइ अहाँके पूरी तरकारी एक देखियौ दाता सब आबि रहल छै, कोइ कहै छै दही कऽ ले, कोइ कहै छै जेना हम देलियै भोरमे किछो। अहिना अखन अखन बड़का बड़का लोक सब आबि रहल। हम तऽ होइया जे अंतिम जाइत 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 रसगुल्लो के नहि व्यवस्था भऽ जाय। नहि, से नहि है, आब भऽ गेलै, आब अंत छै, आब जे छलै से भऽ गेलै। चलू बीचमे सँ घरवला गाड़ी छोड़ि दियौ, हमर वाला गाड़ी खींच लिअ। कपिलेश्वर बाबा आबि गेल छी मंदिर, एतै दही लेब। दही अहाँके तेहन ठंडा छै जे होइया हाथ या पैर गलि जायत। चलू चलू, सम्मेलन सबके सहयोगे से हेतै। हैया देखियौ झाँ झा छनौटा वाला हेल्पर सब छै। हैया 2 आदमी भिड़ल, वाह 2 आदमी छै लागल। कोबी के जराओ देलियै, फ्लैश जरा के तरकारी बनाओ, लेकिन बनाओ। बाप रे बाप, सब भैया फ्लैश फ्लैश पर तरकारी आबि गेल। नहीं जाबे गैस लाइट जरैत हो ताबे पनीर छोट पैघ नहि हो, नहीं तऽ मारि भऽ देखै जेतै। छियै हम, देख कऽ हम काटै छियै दुआरे। देखियौ पा नीचामे एगोटा छोट पैघ नहि केलियै, मारि फँसि जेतै। ई मारे के छै, जकरा नहि पड़तै ओ कहतै हमरा नहि देलक जानि सर। जानि सर। तहन अहीं पर सब यौ मारियो फँसतै, अहाँ कोइ नहि किछु कहत। कोबी भऽ गेल सबटा? तू एतनी एतनी कोबी भेलै भुजि भाजि कऽ। आलू हैया छै, मटर। हम कोबी देने रहियै अपनेसँ कनि, ए गौरव, हम काज केने रही, कोबी देने रहियै एकटा एकटा। आ वीडियो नहि बनलै, वीडियो तोरा सब यहाँ उल्टा बना देलकै। अच्छा आलू बेकानमे शूट कऽ लेबै। आगि जराउ ने आब, आगि आगिओ जरबै छी आब। अन्दरे जरा देबै, एते आगि जरा दियौ। से देखियौ माहौल छै सम्मेलन के। हँ दही मारि भेल, इएह सब मारि हेतौ आओर की है। एकटा किया हेतै, 6 टाका हेतै। है 180 यौ। चरणामृत जेना एतेक पनीर दऽ देबै एकटा के दाना उठा कऽ सब। अथीमे ओ टूथपिकमे सिक्कीमे घोपि कऽ दियौ। लाइन कटलै नहि, लाइन नहि एतै, 5-6 दिन नहि एतै, 10 दिन नहि एतै। निकालू भाईजी, गैस लाइट जोगाड़ करू। ए जराउ जराउ जराउ। ए मेंटल, अहाँके बार बुझै छियै, जरा के देखा दिअ। एना नहि देखा वीडियो। ए कदी भक समा दे, फुटि गेलै केना है, केना फुटि गेलै? ए भट नहि फुटलै। कम करही ना। कम की करिए, आइबो तब ने फेर एबै ऊपर से। आइ रुकू ने, साफ तऽ हेबे करतै। हाँ कते बजै छियै, छोड़ि दियौ। गैस लाइट छै कि डिबिया छै जे ओते कम कऽ देलियै? फोड़ि दियै एहि लऽ कऽ एना कऽ। आब फ्लैश बंद करू अपन अपन। गैस लाइट सब तऽ फ्लैशे होइ दै छै। हटियौ जीवन ज्योति। आ देखियौ लाइन एबे नहि केलै। जरलाहा मोबिल जेना कारी भऽ गेलै तेल। सबटा जोगाड़े पर चलै छै से देखियौ। टोपी खोल कऽ दिए, पकड़ू, जान बचाता 1 करोड़ रुपए। आब अहिए बना देबै तरकारी। दिक्कत लेकिन डर में दिक्कत है कोनो चीज बर्तन से करछुल से करछुल सही छै हौआ रहने लगा करछुल से। अनादिये के चढ़ा देलकै। चढ़ चढ़ाइ छै।